भोला बाबा खोलू ना के बारिया, हम दर्शनवा करबै ना। भोला बाबा खोलू ना के बारिया, हम दर्शनवा करबै ना। दर्शनवा करबै ना यौ भोला बाबा, दर्शनवा करबै ना। भोला बाबा खोलू ना केवरिया, अरे हम दर्शनवा करबै ना। सब दिन होत एक समाना, सब दिन होत एक समाना, सब दिन होत एक समाना, सब दिन होत एक समाना। रे ढोवा, की भेला हो कक्का? रे बौआ, एको रतिया नहि सुझाय दे हो, कतऽ एला रे? आदमी के तऽ कोनो थाहे पता नहि देख रहलियै हन। आदमी के था पता नहि छौ? हाँ, बुझि पड़ै है कि आइ जे एको पैसा के आमदनी नहि होता, बुझल हक? हमरा तऽ प्यासो लागि गेला बड जोर से और भूख हो। चल ना, कोनो पेड़ के नजदीक बैस कऽ आ बसिया रोटी जे है कौलका वाला से खा लेब। चल चल, सब दिन होत न एक समाना, सब दिन होत न एक समाना, सब दिन होत न एक समाना, सब दिन होत न एक समाना। गुड। देखो ना, कोई दूर दूर तक तो नजर भी नहीं आ रहा है। अरे कहाँ कोई आ रहा है, इतना दूर में तो कहीं पता नहीं है आदमी का। सुनो। क्या बताओ ना? दो जने आ रहा है उधर से, दो आदमी। हाँ आ रहा है, देखो ना। उसी से हेल्प लेते हैं। ठीक है, कुछ तो बताएगा। हाँ देखो, भगवान इतना अच्छा कर दिया। आने दो। आने दो। अपन नागरी आवन चलियो, हमारो अपन नागरी, अपन नागरी। ओ मैन, ओ मैन, इधर सुनिए ना। हेलो। बाबा, इधर आइए ना। के छी अहाँ सब? इधर आओ, इधर आओ। के छी अपने? इधर आओ। हाँ। तुम लोग इधर के रहने वाले हो? हम लोगों का जो है कहीं ठो ठिकाना नहीं है, जहाँ पर गड्ढा है वहीं पर हम लोगों का अड्डा है। अच्छा अच्छा अच्छा। बौआ। हाँ हाँ। अरे ई के बोलै छ? ई हीरोइन है दूटा। हीरोइन? हाँ। ओ की कहै छै? पूछै छथुन जे अहाँ सब एतऽ के छियै? नहि, हमरा सबके तऽ जतै चाह ओतै राह। हाँ, हमरा सबके जे जहाँ पर गड्ढा रहै है तहें हमरा सबके अड्डा रहै है। हाँ। जुरियान से उतरलहुँ हन आ जनसेवा में जाकर चढ़बै आ छपरा सिवान होकर बक्सर बलिया होइत हाजीपुर, जहाँ गाड़ी उतरि जेतै ततऽ हमसब उतरि जेबै, बुझलियै? ओतै पर हमरा सबके डेरा भऽ जाइ है। ओ my God, तुम केवल ये बताओ, इधर कोई सर्विसिंग सेंटर है? अरे वहे सर्विसिंग के चक्कर में अखन तक हमसब भटक रहल छी। न हमरा भेल है सर्विसिंग, न हमरा बाबू के भेल है सर्विसिंग, बुझलियै? क्या बोल रहा है ये? अहाँके खराबी है कोनो गाड़ी के तऽ नाम कहू, बोलू ना, हम गाड़ी के सर्विसिंग कऽ दै छी। मैं इंजन की सर्विसिंग की बात कर रही हूँ, इंजन में प्रॉब्लम है। अरे मैडम, अहाँके इंजन तऽ पूरा जे है नीचा से ऊपर तक फिटनेस बुझा रहलै हन। क्या मतलब? कोनो तरह के दिक्कत कहाँ बुझाइ है। रे बौआ। देखो कैसा कर रहा है। अरे हमरा बुझाय पड़े हो का एकरा मोबिल पलटी करे पड़तो। मोबिलो में कचरा जमि गेला से इंजन जे छै से फूक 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 कऽ करके बंद भऽ जाइ छै। अरे बाबू। हाँ। तोहर उमर है एक्सपायर कऽ गेल, बुझल हक? अब आई उमर में तू मोबिल पलटी करबा? आय। अरे हम अपना जमाना में तो हम कते के मोबिल पलटी कऽ करके कते के गाड़ी के इंजन क्या के बात ठीक कर कऽ रहे देन छी। पता नहीं चल ई रहा है क्या इंजन बोल रहे बहुत बरियार है, हटा इधर। हाँ, हम देखै छी एकरा से टकरा कऽ एकरा इंजन के तऽ मबी पलटी हम कऽ देबै। क्या बोल रहे हो? बौआ इंजन के बारे में कह रहल छी। तुम मेरे इंजन को ठीक कर दोगे? एकदम कऽ देंगे हम, तो ऐसा कर देंगे कि हम तो आंख से देखते हैं ना, इंजन को ठीक से देखेंगे निहार के, कहाँ पर गड़बड़ी है कहाँ पर नहीं है। हे बौआ, हाँ। अगर तोरा से नहीं हेतौ तो हमरो कहियो, हम हथोड़े हथोड़े जगह पर जा करके हम इंजन के ठीक कऽ देबै, कियाकि हमरा एक्सपीरियंस बनल छै बहुत दिन के। ठीके कहै है, हमर बाबूजी जे है पहिले इंजने बनबैत रहे गैरेज में। अच्छा अच्छा। देखै छियै हमरा बाबू के हाथ जे है कटि गेलै, वएह गैरेज में कटि गेलै, बुलडोजर के चक्का चढ़ि गेलै, बुझलियै? हाँ। अरे बौआ से नहि, आ तहिया से आँखि के रोशनी सेहो गायब भऽ गेलै आ माथा पर बोझ लऽ कऽ घूमि रहली हन, आ एखनो एकरा मन होइए कि हम हेलीकॉप्टरे पर चढ़ी। आब जे कुछो होतै तऽ सुइयो श्राद्ध नहि हम करा सकै छियै। ये बुची, हमर सुन, अही मर्दावा सबसँ इंजन बनवा ले, बुझली? ये ठीक भऽ जेतौ। की करबै? हाँ, कोई दिखाई भी तो नहीं दे रहा है, क्या करे? हाँ चल, इसी से बनवा लेते हैं हाँ, इंजन। बनवा, क्या? हाँ बनवा, ठीक। हाँ सुनिए सुनिए सुनिए। हाँ हाँ हाँ। तो आप लोग मेरा इंजन ठीक कर देंगे ना? रुक बौआ, हमरा देखे दे इंजन के, की कतऽ छौ इंजन? ये क्या कर रहा है इडियट कहीं का, पागल। ये की मांग रहे हैं? कहाँ से आ जाता है बेवकूफ लोग? ए बौआ, अब की भेला बाबू हौ? रे ई तऽ करेंट बड़ा तेजगर झटका छलो रे। तोरा कहै छियै जे 11,000 के नहि छुअल कर, आय जब झटका तोरा जे बर्दाश्त नहि होइ तऽ किया छुअैत रहै छ? रे उठान रे, लगै छौ हमरा फोटो स्टेट करवावे पड़तौ डाँड़ के रे। अखनो तोरा जे है मन बुलडोजरे पर चढ़े के करै है। ए हाँ, ई तऽ लगै छौ 11,000 नहि 33,500 के झटका छलौ रे। भगवान के शुक्र मनाबऽ से बचि गेल। हाँ। नहीं तऽ सीधे जे है साटि ले है करंट तऽ जरा के नीचा खसा दै है। तब रे ई तऽ बचि गेलियो। देख देख तुहे इंजन का देख। हटा हटा, देख तुहे। तोरा से नहीं होता मैडम। एक तो की हम लोग पहले करबै? से परेशान है। बूढ़ पुरान है हमर बाबू, ओकरा ठीक से नहीं देखा दे है, ताहि दुआरे अहाँके स्टेरिंग छू देलकै। खोल के हमरा देखाउ न इंजन केहन है, ओतऽ की खराबी हम है। तुमको खोल के दिखाए कि तुम खुद खोलोगे? आँय? बताओ कैसा है ये? इसको दिमागे नहीं काम कर रहा। तऽ इंजन कतऽ है से अहीं ने बुझबै गाड़ी के। चलो चलो बैठो, तुम अपने बाप को भी बैठा। तू एतऽ बैठा सीट पर। हाँ। आ हम जे है गाड़ी स्टार्ट कराबै छियै। ठीक छै ठीक छै, जा तू। ठीक है। बाप रे, केने है? आँय, केने है रास्ता? हाँ। ओ ये लगैया गड्ढा छियै, बैठे दे। बाप रे, मचरुआ मरकी बा लगैया एहन। जल्दी चला न रे, हमरे सीट तऽ मच मच करै छौ रे। सरधुआ मरकी बा बुढ़वा कहाँ के रहतन टाटी वाला। अरे ई सीट छियै, हमर जांग छी रे, ई तऽ हमरा अरे जांग की पर बैठ करबै गेल। कनिया? मरकी बा कहाँ के रहतन? बाप रे रे, ई तऽ लगै छौ 33,000 के झटका रह रे। डरबा मर गेलियो रे, जल्दी आ न रे। ओ की भेलो बाबू हौ? ओ बाबू की भेलो? अरे ई तऽ लगै छौ 33,000 के बाप रे बोल के बाप। झटका मार ए, देलको ए, रे। मैडम, एक मिनट, अब गाड़ी नहीं हम बनाएंगे। क्या हमरा हुआ? बाबू के गिरा दिया, बाप रे, रे। रे। ए, बाप रे रे, हमरा बाबू के गिरा दिया, बाप रे। अरे हुआ क्या है? रे डरबा, हुआ क्या है? देख नहीं रहा है हमरा बाबू के चित्त रे गिरा डरबा दिया रे। हैं? अरे कोई ई जाना ना गिरा दिया है हमरा बाबू के, डर में चोट बुझाता है लग गया। अरे बाप कोई रे। नहीं कोई नहीं कोई नहीं, ठीक हो जाएगा, चलिए। अरे पहला ही से ना बाबू के डर करे का है। पहले से हमरा फोटो स्टेट करावे पड़ता, आ फेर ई 33,000 के झटका वोल्ट मार खराब देलक कऽ हमरा देलकै। करेंट। हमर बाबू केना चल के आब जे झाड़ा फिरे जात है। हाँ। बाप अच्छा रे। कोई बात नहीं कोई बात नहीं, ठीक हो जाएंगे। एकदम नहीं करेगा। अब हमरा बाबू के जो हड्डी टूट गया है, 1.5 लाख रुपया यहीं पर देना होगा। 1.5 लाख रुपया? है 1.5 लाख रुपया? वही ना, 1.5 लाख रुपया। ये तोरा कथी नीक के नहि होतौ गे। हैं? हमरा नीक नहि हेतै? तोरा नीक नहि होतौ? रे डरबा। 1.5 लाख रुपया तो कथी ठन के? का गिर जेतौ, सुन ना, हरहरी बाजार सुन खसि ना, पड़तौ हमरा तोरा देह जान पर पर। बैठतौ। हमरा बाबू के सीट पर दरवाजा बैठतो तोड़ ना, देला हन से। हाँ? रे बज्जर तोर खसतो, तोरा कन्हा बज्जर के नहीं हो खसतो, रे अरे अरे दादा रुके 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 उधर का नाना है, हमर काना इधर है। रे पकड़ा ने, हमरा तऽ लगै छौ डार के फोटो स्टेट हमरा बाबू के डार तोड़ देलक। अरे तनका कोई नहीं। विचार न होइया इतना शर्म तो आपका नहीं है। अरे सुनो, साइलेंट रहो। पागल आदमी। अब अब भी शांत हो जाओ, अब भी शांत हो जाओ। कितना मुश्किल से तो ये दोनों जने मिला, किसी तरह इंजन तो ठीक हो जाए। ठीक है, करवाओ। यहाँ करवाओ, से निकले। करवाओ। ठीक है, करवाओ ना अपना और तुम अफसर हो से कि करवाओ। लफड़ा कर जा रही हो। हाँ ऐसे कि जनाब मेरा इंजन ठीक कर दो यार। एकदम ठीक होगा आपका इंजन। ठीक है। आप कहते हैं तो ठीक होगा। जी जी। लेकिन इसको संभाल के रखिए। कह दही बउआ, कह दही इंजन जल्दी से ठीक कह दही। बाबू बैठा सीट पर। हाँ हाँ, हमरा आइए दादा, बैठा आइए। दा। गाड़ी काहे नहीं ठीक होगा? आइए। गाड़ी तो बैठा यूं दा। में ठीक होगा, यूं में। जी। हाँ बैठा सीट पर। हाँ, बैठ गेलियै। हाँ, डंडा बाटी पकड़ा। लावा। अब तुम लोग जो है पीछे से धक्का मारेगा, आ हम वहाँ पर गियर तोड़ के स्टार्ट करेगा। अच्छा अच्छा। हाँ। आप स्टेयरिंग पे रहोगे ना? हाँ। हाँ, जी हाँ। जी जी। ठीक है, करने दो, जो करता है करने दो, गाड़ी तो अच्छा हो जाएगा। चलो धक्का देना होगा। चलो। अरे होगा। अरे यार, जल्दी मारो ना। जल्दी करो, ऐसे ही मेरा दिमाग खराब हो। रख लो। अरे रुको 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 रुको, हे भगवान मेरी गाड़ी। सुनना सुनना सुनना। हाँ, बोलो। सुनना। हाँ सुनना, हम तो तोरा पहले ये कहने रहियो जे उ चोर उचक्का छै, नाल छै, बुझली ना? तऽ तू बात नहीं बुझली। की कहली जे एकरे से ठीक करा ले, एकरे से ठीक करा ले, लऽ कऽ भागि गेलो। देखी ना, आब की लेबै से पहिले कथी से जेबै? हम तो शक हो रहा था, लेकिन क्या करें, इंजन भी तो ठीक करवाना था। हे भगवान, इतने धूप छै, कैसे सबका कैसे खराब लोग हो होते हैं बताओ। ऐसे ऐसे लोग अगर वो ढोंगी तो ये लोग के चक्कर में अच्छे अच्छे इंसान पिस जाते हैं। अरे कोई पिसा आदमी हेल्प नहीं करता होगा। बुची सुनना, हे गाड़िए में हमर दूटा लवन चूस खरीद के रखने छलियो, बुझलिहे? आ ई चोरवा सरदुआ लवन चूसो लऽ कऽ भागि गेलो गे। ओ my God, हे भगवान, क्या करूं? तुमको लेमन चूस की परी है, लेमन चूस की परी है। मेरा तो सारा लाखों की गाड़ी लेके भाग गया। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।